बाबू। हाँ। आइ टोल में 10 आदमी के नौ देने छियै। अच्छा। होली वाला भोज आइए कऽ दै छियै माछ के। आइए भोज करबा। 5 किलो के एकेटा बड़का रोज छलै, सएह लऽ लेलियै। एक नंबर काम रे। आ धर्मेंद्र भैया, उ भैया के देखले हो बड़का भैया? रामलाल भैया। हाँ? हाँ, एमरे छै। कहाँ देखै छियै? आ भैया देखते तऽ बहुत खुश भऽ जेतै। बहुत खुश भए जेतै की। भैया सुनऽ ने। हाँ। माछ तऽ भइए गेलै, कनि एक रति ई जे भऽ जैतै। बाबू जी चुप ना। नहीं, नहीं बुझते। बाबू से चोरा कऽ लेबै, होली में ई सब नहीं चले। बाबू अरे छै। कथी बई तो रे, ई बात हमरा खोल कर ना। ए, बाबू छै, नहीं बई। आ नहीं दोसर हम प्राइवेट बात करै छलियै। ए, टेंगड़ो छै। बाप रे बाप, आधा किलो अकरे तू अथी कऽ लिअ, कर कचरी बना लिअ, बुझल? हेतै, हेतै। आ, सुनो ने, हाँ। ई ऊपर में लऽ कऽ आबि जइह। कचरी बना कऽ? यहाँ संगे भऽ जेतै। बाबू छै, ओ बुझि गेलियै ने, चुप ने। अरे होली तऽ साल में एक बेर आबै छै ने। से तऽ बोला कि नहि, एहन मौका फेर बार बार से तऽ मिलतै। बात जायजे कहला, लेकिन अरे बाबू छै। खोल के हमरो कहाँ तो गुप्त बात से मीना से न साथी से। भैया, टोल में हम 10 आदमी के नोत देने छियै। अरे कथी चीज रे? माछ छियै भैया। अरे बाबू। की भेलै? अरे माछ में भरल भरल भाइरल रे। अरे कथी तू भरल भाई बोय छी, बोय न रे। कथी छै भाई? अरे नहीं छूब रे, नहीं छूब रे। अगो बाप रे बाप। अगो बाबू ये नहीं अगो। अरे कौन हमरा? अगो ये नहीं, ये नहीं, ये नहीं, की ये भेलै? नहीं। हे, बाजक ने। अरे कौन कथी भेल रे? सब बात अगो। सही बोल ना। अरे नहीं, अरे। अरे अरे नहीं छूब रे। कथी भेल से बात कर हमरा। बाबू को वायरल गो। की भाई हमरा बुझबे न करी। भैया खोल के कह ना की। अरे ले चुप रे। माछ छियै भैया। अरे वायरल, वायरल, अरे क्या? अगो अरे भाई तू ओ, माछ की अंडा छै भैया। अंडा छियै बौ। अंडा छियै भैया। अरे धर्मा कर्मा भेजबै रे। भैया, अंडा छियै। अरे बाप रे बाप, कथी तू टेंशन भऽ गेल? अरे, अरे, ए, सुन सुन, छोड़ि दह। अगो बैठ गो, बैठ बाबू बैठ। अरे कुर्सी तुर्सी फेंक दे लोग। फेंक दे ना। अगो बाप। भैया टोल में 10 आदमी के नोत देने छियै, आइयो अपना घर पर ओते माछ खाइ ले। हमरा कथी बतोरा? बाबू। ये कथी काने दिखी? एगो एके रतीला जान बच गेलो, हम नहीं ये जो तीनू गोला चल जाती। किया भैया, कथी के लेल? अरे वायरल रे। कथी वायरल? ओ वाह, एगो कोरोना कोरोना कोरोना। कोरोना केकरा हमरा बुझबे न करै छौ। कोन कोरोना हो ई? बाप रे। सुन ने, छानि पर फूल के से कोरोना देखै छ? नहीं रे, आइ काल्हि कहै छै कोन न चो कोन न देश में बाबू, ई माछ मांस पेरवा मुर्गी अंडा अंडी। अच्छा। सब में काल्हि कोरोना वायरस लगल छै रे। भैया सुन न, कोनो देश में छै, अपना अथी में थोड़े हेतै। अरे अरे अरे, बाप रे बाप रे, अरे हरका माछ रे हौ। अरे तू आई किन के क्या लगई? कॉलेज होली छै ताहि दुआरे कीन के अपना लऽ लिअ पोखरि भैया। के माछ बुआ। अगो बा। अपना पोखरी मार ले, कोन भरे भरे गई छै? बाबू। हाँ। और जो हो तू 25 बरिस जीवी, हमरा आर के ई घर द्वार बना देली, एकरा प्लास्टर आरू के क्या दे देगो, तू मर जेबी गो बैठ गो। ओ, नहीं मरते हो। कोरो। हम क्या के बोलबे? सुन न भैया, सुन न। अरे अरे। अरे अपना अथी के छै, एहिमे कोनो वायरस फायरस नहि छै, तोरा बुझे बुझे। अरे भैया, एकटा गप बुझै अरे छै? अरे अरे अरे। एकर कचौड़ी बड़ा नीक होइ छौ। अरे रुक जो रे, कचौड़ी खेबा की? अरे मुंह तू मकन नहीं ले लिया। नहि, ओ एखन काटै छलै तऽ बनेबे, ओकर उड़ि कऽ काटबे पड़ि गेलै। बाबू, आइ काल्हि तोरा माछ मांस पेरवा मुर्गी सांप गढ़हा गदहा। अच्छा। अरे नहीं चुप रे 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 रे। भैया सुन न, बहुत बजै छै ने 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 ने। अरे दोसर देश में भेल छै, अपना एहिठाम नहि छै कर एखन। तू दुनू टाका जान ले पर तू ललची रे फेंका ना। नोत 10 आदमी के दऽ देने छै माछ के भात के भोज के होली में, आ तकर बाद तू रे कहै छह, धर्मा। हगो माछ न महर छै। नहीं गो, ई तोरा मारल चाहे छै रे फाट दुआरा रे। अरे किछो रहते अपना ओहिमे फाट के कोन बात छै भैया, तू है बाबू, कोरोना वायरस ए माछ मांस म गन्दा चीज मत हो गो। ए कतौ छै, देखा दै छै, देखो। कोरोना। भैया सुन न, अरे सुनक न। अरे बाप रे बाप रे बाप रे। भैया सुनक न, ए ओ बाप। एहिमे कोनो कोरोना फोरोना नहि छै, जतऽ छै अरे ततऽ। डॉक्टर का बज बज हमरा चेक करवा दे रे। माछ के चेक करे अरे माछ केना चेक कर दे? हम कहै छियै देखै हे ताकै अरे बाप रे बाप। अखनो ताकै छै हौ। अरे रे रे, डॉक्टर का फोन करे दे रे मोबाइल से संग में देखियो। अब फोन छै हमरा। ला दे, ला दे फोन ला दे। तू रुका ना। अरे डॉक्टर का फोन करे दे, फेंक एकरा सबटा। नहीं। अरे फेंक। तू एगो काम कर, तू डॉक्टर के फोन करो, हम सब जाइ छै खाइ ले बना के। तोरा या रे। हाँ, हे, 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 रख दे छै भैया। रख ली। हे, रख दे छै। रख। हे, ला, मोबाइल। डॉक्टर का फोन लगा। बाबू का भैया का मार का सबटा हिस्सा फाट खाए वाला छै। एहिमे कोन हिस्सा बकरा फाट छै भैया हो फोन लगा। बाप रे बाप। हेलो डॉक्टर साहब, अलिए भैया से बात कर, तू हम बात करक ले। बता। हेलो डॉक्टर यो, एक बेर हमरा अंगना या त बाबू का जते फीस लेबी। ये ये जल्दी आगो। सुंदर माछ लो लिए अब देखियो। अरे बेईमान आप फेंका नहीं, फेंकना कजा जल्दी आओ। ले ले फोन काट। ले। रह डॉक्टर का चले ले रह। रह जो माछ क्या खेल। बाबू। भैया की भेलै रामलाल रे? ओ नमस्कार। नमस्कार डॉक्टर की साहब। भेलै, की भेलै तोरा कथी लऽ हल्ला यो करै देखियो ना, होली में 10 आदमी के 9 देने छै, 5 किलो माछ लोने छियै, सबटा के फेंकबा रहल छै, कहै छै कोरोना वायरस से। डॉक्टर साहब। हाँ। गो विभिन्न देश में, गो मुल्क देश में कोरोना वायरस हरान करना छे। हाँ। हम माछ में कोरोना छे कि नहीं छे ई छोड़ा। बाबुओ का या भाइयों का मारे ले भिड़ल छे, करे फाट ले ले बैठल छे। रह, रह, तोरा शांत रह, शांत रह। माछ में कोरोना वायरस नहीं छे, मुर्गो में नहीं छे, खसी मीट में नहीं छे, एहि सब में कोरोना वायरस नहीं छे। कोरोना वायरस अहाँ के थूक ठेखार से होइ छे, अहाँ कोरोना वायरस थूक ठेखार से होइ छे, हाथ पानी साबुन धारल से साफ सफाई राखबै ताहिसँ कोरोना वायरस से बचै छे। ओहिमे माछ मांस मुर्गी अंडा एहिमे सब कोरोना वायरस नहीं छे। हाँ? आ जकरा लागल छे? जकरा लगल छे कोरोना वायरस तकरा से सड़े छे। हाँ, तकरा से सड़े छे कोरोना वायरस। तकरा अपना नाम करा कोरोना वायरस लगल छे, हैं? तू जे त हल्ला करे छे। तो हमरा एक बेर माछ का चेक कर दिया। अहाँ नहीं बुझे डॉक्टर साहब कोन करन चाची छे? एहि बगल से। अरे धर्मा। हाँ गो। माछ का नांगेर उठा त करंट लगते। धक धक देना के तना कर धक। डॉक्टर के सूत्र करी डॉक्टर साहब। एहिमे जतला से माछ में से कोरोना वायरस नहीं छे। हाँ भैया, ऐसे इंसान के जांचल जाय छै कि माछ के जांचल जाय छै से कहता, हैं? अ त केना का ई त बुझबे नै करै छै बात ककरे। तो तो मरे के मन छौ त खो। हम मरबै, एहिमे एहि किछु खेला से के मरि जेतै? अरे डॉक्टर साहब यो केना कहै छै कोरोना वायरस? कोरोना वायरस अहाँ के जकरा लागल रहै छै तकरा तकरा सँ। सड़ै छै, भैया, हाँ। सुनऽ ने, कोरोना वायरस ओकरा होइ छै जे हाथ ताथ नहि धोइ छै, हाँ। गंदगी हाथ से सब कुछ खाए पिए लगै छै, तकरा होइ छै। हमसब पोखरि मे माछ के निकालियै, 10 बेर धोबै, ओकरा चूल्ही पर चढ़ेबै तब ने हेतै भैया हो। ए एकटा बात बड़ी नीक कहलकै डॉक्टर साहब यो। हाँ। जकरा कोरोना वायरस लागल छै तकर हाथ मिलेला सँ, तकर थूक खखार सँ सड़ै छै, सएह ने डॉक्टर हाँ, साहब? ताहि सँ सड़ै छै। आब की बनाबी एकरा? ई बुरलेल का तऽ माछ माला लगबै छै तऽ लियो नहीं लगेबै। हाँ। हम केन गेलियै हल्ला छै डॉक्टर साहब यो, मरे के डर छै, बाबू के कम 3-25 बरिस जीबाक छै। तू केना के हम फाँट लेना करै छियै? अहाँके भैया हमरा ठीके मारे पर लगल रहे। अरे झूठ बजै छै, बगले में सब रामलाल भैया बगले कहै में छै छै। तखन सँ। तोरा माछ आनि दै छौ ना। हाँ। तू तऽ तते खुशी होइ छै, ओते सोहरारो में लोग खुशी नहि रहै छै, तते खुशी रहै छै धर्म। कहलकै काट दऽ। सुनऽ ने, तऽ हम जाइए धोए लए अबियौ आब। डॉक्टर साहब नता भेल अहाँके। चल पकड़ा, चल ले आई सब। आदरणीय। आब सुधार ले। आबै छी। अंडो लालू भैया। आदरणीय डॉक्टर साहब, बाप रे, ए, ले जाओ धो बना रे तेल बढ़िया से कड़काया। भैया जाइ छै भैया। डॉक्टर साहब आब अहाँ एतेक समझाइए देलियै भैया के। ए, निमंत्रण छोड़ा। रुको ना, ले। 2 पीस खा के जाब। ले, आबै छी, आबै छी, की? आबै छी, बिसरबै नहि अहाँ। नहि बिसरबै, आबै छी, आबै 10 छी। आदमी के 9 देने छै, हेतै, हेतै, आबै छी, बजबै। आबै छी, जो, जो, आबै छी। जो। आबि आबि। ओ डॉक्टर साहब सुनू, हे यौ। जे बोलो। अनिया। डॉक्टर साहब, हे दियौ। आदरणीय डॉक्टर साहब, I am Ramlal and my father, okay? Okay. देखियौ, कोरोना वायरस के सगठे अखनी विभिन्न देश में संक्रमित छै डॉक्टर साहब। छै। ताहि दुआरे अपने जे कहलियै ई माछ मांस अंडा पेरवा पुड़की खसी ई खेलासँ कोरोना वायरस नहि सड़ै छै। जे आदमीके कोरोना वायरस लागल छै उ आदमीके व्यवहार व्यवहारमे ओकर थूकसँ, ओकर खेखारसँ, ओकरासँ हाथ मिलेलासँ, ओकर श्वाससँ कोरोना वायरस सड़ै छै। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ विनम्र अनुरोध, अगर कोरोना वायरससँ ग्रसित अगर छै ओकरासँ दूर रहू, ओकरासँ हाथ नहि मिलाउ, ओकरा लग सुतू नहि, ओकरा लग बैठू नहि, ओकरा थूक खकारके डर मानी। अपनियो सब सुरक्षित रहब, सब सुरक्षित रहते। तैँ अपने सबके ई जानकारी देबाक लेल ई वीडियो हमसब छोड़लहुँ हँ। केहन लागैया नीक आ बेजा कमेंट जरूर करब कि नहीं यौ डॉक्टर साहब? जी जी बिल्कुल। गो डॉक्टर तू नहीं हेती तऽ माछे फेका जेतै। नमस्कार दर्शक वृंद, अपने सब विभिन्न पत्र पत्रिका विभिन्न संचार माध्यम से अपने सब जे कोरोना वायरस के बारे में अपने सबके जानकारी है। कोरोना से बचबाक लेल अपने सब 2 बेर 3 बेर हाथ धोइयो, किनको मुँह गाल छुबनाइ, अंगालो मरनाइ, हाथमे हाथ मिलेनाइ, ई सब नहि करै लए करू। डायरेक्ट अगर किनकोसँ फर्स्ट मुलाकात यऽ तऽ नमस्कार करू, तब अपने सब एहि चीजसँ बचि सकै छी। आ सफा सुधर जते रहतै तते नीक बात छै। सफा रहनाइ अपनोमे सुन्दर लगबै देखैमे और कोनो प्रकारके बीमारी अपनेके नहि छुबत। तैँ दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ विनम्र अनुरोध, अखन विभिन्न देश सबमे कोरोना वायरसके प्रकोप छै, ताहि दुआरे अपने सबके 2 बेर 3 बेर हाथ धोउ, मास्क लगाउ और सुरक्षित रहू। नमस्कार। अपने सब जे हमरा माया प्यार दै छी, हमरा बड़ा खुशी लगैया। ताहि दुआरे अपने सबके श्री चरण कमलमे रामलाल के सब दिन दंडवत रहत, सादर प्रणाम। और अपने सब हमर चैनल जेना भेल चंदन मिश्रा, मैथिली मिथिला, मिथिला टाइगर, रामलाल कॉमेडी, सास पुतोह जेहन चैनल सबके अपने लाइक करू, सब्सक्राइब करू आ कमेंट करू। अपने सबके माया प्यार, अपने सबके स्नेह भरल रहे। अपने सबके रामलाल जब तक जियत तब तक अहिना कॉमेडी परसैत रहत। अपने सब खुश रहब, हमहूँ खुश रहू, भगवानो खुश रहते। जय मिथिला, जय मैथिली।